कोयलिया आती है। ए चाचा, ए चाचा। आय। कोयलिया आती नहीं है, कोयलिया गाती है। अरे कोयलिया आती है चाहे जाती है, पहले ये बताओ कि हमरा यहाँ चाचा किया कहली? तो आप हमसे जेठ है तो आपको चाचा ना कहेगा, हम आपसे छोट है ना। अरे मैं बहुत छोटा जेठ के बात नहीं है, अहाँ हमर बहू छी, हम अहाँ के से भेली आइ से। लेकिन, लेकिन उम्र में आप जेठ लगते हैं ना। छोड़ू ना उम्र के बात। अच्छा, हम चाचा कहेंगे तो आपको कोनो प्रॉब्लम है का? देखियौ तऽ गाँव घर के लोग की कहतै, हम्म? हम अपना से आके भाइये कहेगा तो कोनो के की बिगड़ेगा? ई की ई ई बात सेटलमेंट नहीं है, सच्चा कहना है से बिसरि जाओ, बुझली? आ हमरा से कहू आ हम अहाँके बहू कहब। ठीक है से। हे हे। चलिए ना। बहू, चलू। से। हाँ बहू। आपके घर में औरो कौन कौन रहता है? हे हे, एगो हम रहता है। आ एगो हमर छौरा रहता है डेढ़ बीतना। अच्छा, और वो धोछी नहीं ना है आपकी वो? ओकरा तऽ चाची। मरला। चाची नहीं ना है घर में? वो ओकरा मरला तऽ बहुते दिन भऽ गेलै। ही। चाचा की चाची मर गई है की? हमर जे है 35 बरस उमर भेलै तऽ ये हमर बहू जे हरमा चौराहा पर टेम्पू से धक्का खा गेलै, बुझली? आ जे है बेचारी दाँत खिसोरि कऽ मरि गेलै। ओ सॉरी चाचा। बाद में पुलिस वाला उठा कऽ आ ओकरा डीवी में इसमी कथी कहै है, डिसमी इसमी में भर्ती कऽ देलकै। मरला के बाद? हाँ। ना, मरला के बाद तो पोस्टमार्टम होता है। ओ कथी कहै डिसमी इसमी? डिसमिस में। जहाँ चीर फाड़ होइ है। हाँ, पोस्टमार्टम। हे, पोस्टमार्टम तऽ बुझलियै, हॉस्पिटल के नाम है। ना ना। डिसमी, हाँ। हाँ, चलिए। डीएमसीएच, डीएमसीएच। डीएमसीएच हॉस्पिटल है। अहाँ ओतै पर भर्ती कऽ तो वहाँ देलकै। जिंदा आदमी ले जाता है चाचा? मरला के। आउ आउ, आबि गेली हमर घर। अरे ढंगला, हौ के छा हौ? बौआ छ रे। हौ के छा? नहीं हो, हमर बाबू गेल है कन तऽ सोनपुर गेल है मेला देखे। का ले जा। जाना। जा। आइ आइ नहीं जेते भंडारा में हमर बाबू, जा। अरे बता छ रे, रे हम छियो तोहर बाबू धोरमा। अरे ढोंगला। हाँ। अरे कनि एहि बुढ़वा के समझा दी रे। आय चचा गेलन सोनपुर मेला। ए बता छ रे ढोंगलवा, हमरा ने तू चिन्है छ? चाचा। कथी कह आप रहल किसके छा? घर में ढुक गया है? धोरमा काका, हम ही न छियो। बाबू हौ। हाँ। अच्छा चाचा, गोर ई लगै गेल हौ। खुशी रह बाबा। गोर लागै खुशी छै, रह। गोर लागै छै। झुक झुक जी। बाबू, ई कपड़ा केहन पेहर लेलक हौ? रे सोनपुर के जे मेला में गेलियै तऽ ओतऽ तऽ सब कुछ न बिकाइ है, ताहि दुआरे सब चीज खरीद लेलियै। बाबू हौ, ई के है मौगी? ई मौगी रे मार मौ चाचा मुंह के घुमा देबा उधर। मौगी किया काली रे? ये किया भाई काली? ओ ये भैंसी है। भैंसी कर दिया। जी। कथी ला? ये दोनों कौन है? ए? ये दोनों कौन है? यह ना हमर बेटा भेलै ननकिरबा छौरा डरबितना, बुझलियै? आ ई ढोंगल बा ओकर दोस्त है। लेकिन वो तो आपको चिन्ह नहीं रहा है। ए कपड़ा सब चेंज केने छियै ना, आ देखै छियै टोपी, तें दुआरे नहि पहचानै है। आउ बाबू, ई मौगी के हेतै यौ? तू नहि बतेलक अखन तक। हम छियौ बपहिया। ई फेर मौगी कहै है, चोटिया देबौ हम। तऽ हम ओकरा की कहियै? तऽ मौगी नहि कहियै तऽ मर्दाबा की कहियै ओकरा? कहियै? हमको दीदी बोला ना। जिंदगी में पहली बार हम नीक काज केली हन जे भैंसी नहीं खरीद कऽ आ ई गोरखी जे है महिला से हम बियाह कऽ लेली। आ ई हमर भेलै बौ आ हम भेलियै एकर से। देखी रे ढोंगल बा। तू मैं हैं? ढोंगल बा। हाँ। तू कह चली तू बियाह कऽ ले ले, हमरा कहली बियाह कऽ लेला, देखिए हमर बाबू की केलकै रे। तोहर मोनक बात मोने में रह गेल। सुनिए ना। हाँ, कहिए ना। श्याम जी। बाबूजी। ये बंठा को कहिए ना गिलास पानी लेके आएगा। ए, पानी खंघारि कऽ ला बहु, हमर कुल्ला करत। ला पानी, पानी ला। नहीं, ई की काम कऽ लेलक तू? गलत काम कऽ लेलक तू बाबू, हाँ? रे, ओहि मेला में लोग सब कहलकै जे भैंसी पोसब, घास कटे पड़त, कुट्टी करे पड़त, ओहिके बाद जे पानी पिए पड़त। आ एकरा जे लेबै तऽ कुछ नहि करे पड़तै। ई खाली लिबी सिबी मुँह में लगा कऽ आ पलंग पर रहतै बैठल। आ हमरा मारते ना? किया मारतै? किया मारतै? हाँ, तो हमको बैठने दो। चिन्हली, आई हमर बेटा भेलै छोटका, बुझली? एकरा नहि मारबै पीटबै। कनी दबाओ तो। ससारि दीही ना, मैं हम ना। हम किया ससारियै? अच्छा ठीक है, मैं नहीं मानेगा तो दीदी कहो, लेकिन जा तो। हाय, दीदी किया कहतै? ए, हमरा अपमान होत ना। मैं कही बउआ। अच्छा चाची। केना कहियै मैं? नब की हाँ। मैं हम तो सुनो ना, हम इसको चाचा कहता है, तू हमको चाची कहो। देख का। हम कुछो नहि कहै वाला छियै, हमरा आब नहि हेतौ। कथी तू अहाँ उल्टा पुल्टा बाजै छी? चाचा किया कहतै आ यहाँ के चाची किया कहतै? हम आपको चाचा बोलता है ना, इसलिए हम इसको कहा है कि हमसे छोट है ना, तो हमको चाची कहेगा। बात के बिसर जाओ, चाचा नहीं कहो ना, शरम आता ओ है। ढोंगला। हाँ। अरे, ई की केलकै हमर बाबू रे? बनाओ ना। बाप रे, लोको सुनते तऽ की कहते? की कहते? दूगो गाड़ी। की कहतै रे? एकरा से जे सुख होत से ककरो से हुए वाला है? ई वो भैंसी दोसरा खेत में जाकर चढ़तौ तऽ पकड़ के लऽ जैतौ हमरा या भैंसियो के। तऽ की हेतै? हम अपन भैंसी पर चढ़ रहले, तू आ अपन चरबैत रही। आ आ एकरा धुआइत के हेतै तऽ हम भोर के हम चलि ए जेतै। चाचा, ओ सॉरी, साईं जी। हाँ हाँ। हमको नींद आ रहा है, हम थक गया है अब। नींद कनी पानी देर के नहीं बाद- दिया, ये डेढ़ इतना पानी नहीं दिया हमको। छोड़ू ना रे, पानी हम देब। एहि बेचारी से सब सुख होतै, खाना बना कर देतौ, देह हाथ हमरा ससारि दे। आ कहियो कहियो बिछान में मुँह देगा। है आ गाय डिरिये ले, पहिले गाय के हमरा देखे दे। ठंडा से पत पसारि देतौ मुतला वाला। अरे ढोंगला। हाँ। अरे, एक एक डोल पानि पिया दै छै गाय के, चल। चल। देखी की कऽ लेलकै बुढ़बा। हमर सोना गे, तोरा ले रकटल परान, हम तोरा खातिर दऽ देब जाने, हम तोरा खातिर दऽ देबौ जान सोना। ओ बाबू। ओ चाचा। ये दे। तऽ मतलब एल हक तऽ आब इएह समय लागल बाबा के नहि? ऐ। कुट्टी नहि काटल है कन गाय के, कुट्टी काटबाक छै ने? ई अलग हम सुन सुन के मैं घर में कोई गीत गबनी नहीं है तऽ हम गीत गा के एकरा पैर छन उतारि रहलियै हन। इहे आ ना। तू जे है ई बात बनै छै। सुनो, मेरे लिए अच्छा अच्छा खाना पकाएगा, मेरा पैर दबाएगा, हाँ? पानी मांगे ऐसे नहीं तू दे रहा है, मार चपेटा तो मुंह घुगनी कर जल्दी देगा। आटा सान आ बैगन के पका के। हम क्या सानिया हो? हे? तू अपन कऽ के अनलक, तू अपन सम्हार, अरे हमरा बा बस के बात न नहीं। हमर बाप भुखले रहतै। भूखले नहीं रहता तो की होता? जल्दी बैगन पका के चोखा बना बौ हमर भाई। नहीं रे दोस्त, नहीं तू करिया, तू नहीं करिया। फिर हमहूँ मार नहीं देगा, करबू। मुंह पकड़ जाके गोल हो जाएगा। देखा कबे अखन ते से मारे लगले। अरे ना, तू क्या करै छी रे? तऽ ई हमरा मारतै। ई चाचा, ओ सर जी। चलै है बुझाइ हमरा देख कऽ छाड़ा। सुनिए ना। हम कहने लगबे तऽ बने मैच सुनता, ऊपर से तऽ बने मारता तोरा। सुनिए ना। हाँ। इसको नानी को तो पठा दीजिए। नानी एतऽ कथी लए उ देतै? इसको पठा दीजिए। बौआ तऽ ड्रीम लाइट लेबे, देखियौ कथी लए कोना छै रे। चाचा, ये चाचा। आँय? सुनिए ना, उसको 2 रुपया दीजिए, जाके उधर दाल चना चूर खाए। पगला देली हन। बड़ी बड़ी चाचा किया कहै छी हमरा? इधर से ना लू, हम अहाँके साथी आ हम अहाँ हमर बाबू। गलती से मिस्टेक हो जाता है ना। हाँ श्याम जी। हाँ बाबूजी। उसको चुप कीजिए ना। गलती से मिस्टेक काहे होगा? क्लच के दाब के राखो। ठीक। कथी लए कनै छी? बोल ना रे, बोल ना, कथी लए कनै छै? तू जे मौगी के बियाह कऽ के अनला, ओकरा तऽ हम पिछले बेर हम बियाह केने चलिए आ 5 दिन ओतै रहल छली। रे बतहा, ई कथी तू बजै छै रे? ई तू कथी बजै छै? ए, एकरा नसीब होतौ रे, नसीब होतौ एहन चीज? तू नहीं देने चला ट्यूशन में फीस जमा करे ला पाई? हाँ। तो उ पाई हम मास्टर के नहीं देलिए, चलि गेलिए दोस्त के साथे ओतऽ सोनपुर। ओ। अकर चाय के दुकान छलै अकर। कहाँ पर, कहाँ पर चाय के दुकान छलै? सोनपुर के मेला में मुँहे पर अकर दुकान छलै। आहि रे बा, वएह चाय दुकान में तो हमहूँ चाय पीली रे। हाँ, तऽ ई बैसल छलै ने, तऽ हम दुनू ढोंगला चाय पिलियै, एकरा से हंसी मजाक करैत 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 बियाह कऽ लेलियै। और रे बाप, एहिके मतलब जे हम थारी जे खरीद लियै ओकरा तो पहले से जूठे ने छै। हाँ। है, उठ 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 के खड़ा हो। का हुआ चाचा? हाँ, पहले तू किया ने बतेला के हम बियाह दू रंग मन भेल है गे? कहलियै हम अरबे छौरी छी। हे? बियाह आ दुरागमन, चाचा कुछो से कुछो बोलते हैं आप। तू कहली कहती ही ना कि हमरा बियाह भेल है मर्दावा से। ना तो सुनिए ना, हमरा सबके ना बियाह ना होता है आ ना दुरागमन होता है। हाँ। आ ना गौना होता है। ना कथी होता है? आ किया छोड़ दिया है छोड़ा के? की दिक्कत था? तो छोड़ेंगे ना तो कि मुरी पर के घूमेंगे? कुछो तो कुछो बोलते हैं आप चचा। तो किया छोड़ डालिए? एकरा से का करना अरे रही? ये तो हम लोग का पैसा है, जिसके पास आज आपको चचा बना लिया है। हाँ। चचा को सै बना लिया है, पैसा दिए हैं तब ना। आ उसके बाद ये छौड़ा को 5 दिन रखे थे ना। हाँ। 5 दिन के ले गया था तो इसे 7000 रुपया ठगे थे। My गे my. हमको कोई पैसा देगा ना चाचा, हाँ। तो हम बाबो के बना लेंगे थोड़ा देर के लिए पियाजी। देखियो देखियो, ई हम केहन गलती कर रहल छली। निकलू अखनी घर से बाहर, निकलू घर में ना ए घुसा देब। चाचा ऐसा कैसे चल जाएगा? पैसा लाइए ना तब ना जाएगा। पैसा? सोनपुर बाबू के मेला आओ। से लाए हैं। हाँ बाबा। अब लो आयल चल तो हमरा से बियाह करा दे ना। अरे बा, तोरा से बियाह करा दिया? हाँ। रे पैसा वाली ऐसे ना तू देखै छी, जब तक पाई देबी तखने तक ही रहतौ अरे तोरा पाई लग लाइए में। ना चाचा। कथी? पाई लाइए, पाई। पाई कतऽ से? चलू ना पाई भोग लाइए, ना पाई। ना कोनो भोग भेलै ना कोनो विलास भेलै, आ यहाँ गिलास ममै छी। तो हम जाउ यहाँ से। सोनपुर से उठा के क्यों लाया? अखन तक हम कते के चाय बेच लिया रहता। जाओ तुम सोहर दे मुंह से, नहीं तो लाठी घुमा के घुटना तोड़ देगा। ऐसे कैसे तोड़ देगा? ए? हाँ, तोड़ेगा तो ठोठ में हाथ लगा के पटक ना देगा। अरे बाप, पहला। ये तो बाप के ठोठी धरल का रे। हाँ? ठीक करे आ तोरा, ठीक केलका। तोरा कहने सुनो। चला भैंसी आने ला। हम जाते हैं। हाँ। हमारे चाय के दुकान देखा है ना, मुहार पर जो है। हाँ, हाँ। ये मेरा चाय का दुकान। हाँ, मुँह पर है। तो ये चाचा हमार पैसा पहुंचा दीजिएगा, ना तो जहिया सोनपुर में भेंट होइएगा ना उस दिन गे बना देंगे, ठीक ना? हे मुंह के फुला देब, नहीं तो गिरबाना में हाथ दऽ कऽ बाजू। बउआ बाबू, आ तो गलती हम कोई लेली, आ गलती के परीक्षित कर रहली हन। एहन गलती अब हमरा से कहियो नहीं होतौ, बुझले? तोरा कहने चले भैंसी आने ला, तू ल एला मौगी के। आँय? ओ किराया पर के सामान किराया नहीं तो एलै आ किराया नहीं चलि गेलै। कोनो बात बुझल कै? तें दुआरे कहै है कि भाड़ा पर के सामान के कोनो गारंटी नहीं है। सब्सक्राइबर बाबू, हम गलती केली से केली, लेकिन अहाँ सब गलती नहीं करब। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।